अयो दिल्ली बम्बई कतबो घुमबै मिलत नहि कतौ एहन ठाम स्वर्गो से सुन्दर मिथिला छै ओहि मिथिलामे छै अपन गाम स्वर्गो से सुन्दर मिथिला छै ओहि मिथिलामे छै हमर गाम अपन गाँव घरके तऽ बाते कुछ अलग रहै छै एकर अन्दाजे कुछ अलग रहै छै चा ई रोड किनारे के कानि रहल छै जनाना आँय? हमरा बुझे कोई मारि पीट के भगा देलकै हन की अरे के छी आ किया कानि रहल छी रोड पर बैस कऽ गाड़ी घोड़ा नहि भेटै है की ना तऽ कथी लए कनै छी कोई हेरा गेल हन ना तऽ अरे बाजू ना की भेल कोई मारलक पिटलक हन के हमर घर वाला अहाँके घर वाला मारि पीट कऽ भगा देलक हन हमरा घर से कहलक नहि रखबो दोसर बियाह कऽ लेलकै हन बुझियौ कतऽ घर भेल अहाँके बड़ी दूर छै हमर घर घर वाला के की नाम है बेचना एड्रेस पता पता है तऽ चलू हम अहाँके घर पर छोड़ि दै छी हम नहीं जायब हम जायब तऽ कल के घुरि के अबे तऽ मारि कऽ दऽ देबो धर्म के बुझियौ अकेले जनाना छै कोई कतौ नजरो नहि आबि रहल छै माइयो आँय? बाप नहीं है केकरा लग जायब तऽ कतऽ जेबै भागि कऽ आँय देश परदेश देखल है अहाँके कतौ नहि देखलियै तऽ नहि देखल है तऽ फेर कतऽ जेबै कहाँ रहबै कतौ आबो आके मरि जायब रे से बुझियौ मरे से की होतै आँय मरे से कुछ होय वाला है ओ तऽ बुजदिल के काम होय जे मरि जाए जहर मोर खा के फसरी लगा के एहन काज नहि करू सुनू ना अगर अहाँके बुरा नहि लागत एकटा बात कहू की कहै छी कहू ने पास के गांव में हमर घर छै बुझलिए तऽ ओ हम घरे जाइ छी हमहूँ बहुत दिनके बाद परदेश मुम्बईमे रहै छलियै तऽ जाइ छियै घर तऽ चलू ने बगलेमे हमर घर छै एखन ओतहि हमरा एतऽ रहब खाना पीना खायब आराम करब बुझलिए आ तकर बाद जे अहाँ चलि जायब जतऽ मन जाइके होत ततऽ चलि जायब आँय ठीक छै चल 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 हमरा साथे चलू मनसुखा भैया हाँ मगरुआ कहलिया मोर मैदान करे खातिर गाछी वृक्षी में बुआइत रहे छा एगो शौचालय किया नहीं बना ले छा अरे पैसा बचबे नहीं करे यार बुझा एते कमाई खटाई छा तैयो कहै छा पैसा नहीं बचे है आय अरे शौचालय बनेला के बाद सरकार के अहाँ दुन 12-13 हजार रुपया दै है बारह ओकर हजार। फायदा किया नहीं उठाबै छा हम सब बनेलिए कि नहीं बनेलिए तू सब मोर मैदान करे खातिर गाछी वृक्षी में जाइ छा नीक लगै है डर जनाना जे जेतै की कहतै ए मगरुआ ई तऽ मंगला बुझाइ छलै रे हँ हो एहि जनाना के है हो हम तऽ नहि चिन्है छियै अनजान रहै कनि ई महिला ओ हमरा तऽ बुझ पड़े कि ई जत्ता रहे ने बाहर में तऽ ओतऽ कहीं मौगी के पटा उटा के बियाह शादी तऽ नहि कहीं कऽ लेलकै एहन गप पड़ता घर वाली बेचारा के हेबे है तऽ कतरा दोसर बियाह करते रे अरे मनसुखा भैया बाहर परदेश जब लोग रहे लगे है ना तऽ दोसरो छौरी मौगी पे ध्यान दै लगे है हमरा तऽ बुझ पड़े एकरा कहीं पटा उटा के बियाह शादी कऽ लेन होते आ तब लऽ के एलै हन गाँव में आँय सही बात यार एना कर चला ढोरबा कक्का लंग हाँ। आ सारा बात कहबै कि तोहर बेटा बियाह शादी कऽ के कोनो आबै मौगी छै, के आ रहल आ लऽ के हाँ, चल, एहि माहे जेबा टाइम लगता एहि माहे शॉर्ट करना है एहि माहे एहि माहे चल चला इधरे से निकल जाइ छी डाँड़ पर चढ़ डाँड़ पर डाँड़ पर चढ़िया बज्जर खसुआ कहीं के जब जब तोर डाँड़ पर चढ़ तब तब तू पाटि दै छै हमरा नहि बोलल कर तू डाँड़ पर चढ़ेला बाप रे बाप गे कते तोरा वजन भऽ गेल देह में गे चढ़ते मात्र हमरा जे पदा पदा भरबै छै पागल करै छी एहन तऽ की करियो देह पर चढ़ि कऽ खून खून ना देह हाथ के पूरा बाग भोग पोता हम नहि रहबो तोरा लग हम जाइ छौ घर सुत अकेले तू जा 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 रुकू ना ये बुझियो बुझियो अरे कथी ला यहाँ गोसा जाइ छी आय कथी ला गोसा जाइ छी का अहाँके हम बाउ नींद आबै से- छी तऽ अहाँ पादे किए ला छी श्याम बाबू कथी ला होइ है का श्या के जे देह हाथ नहि जातबै ओकरा जे है कनि जे है अथी नहि कऽ देबै ई तऽ केना होत केना होत का हो ढोरबा कक्का छा हो कक्का काका जुलुम भगला जुलुम भऽ भगला गेलै अनर्थ भऽ गेलै बाप रे रे कथी अनर्थ भेलै तोहर बेटा जे बाहर से आ रहल छला बाप रे बाप ई, रे मंगला बेटा मरि गेलै रे बात सुनिए ना अरे पहिले बात तऽ पहिले सुना अरे पूरा बात सुना अरे तोहर बेटा नहीं मरला पहिले हमर बात तऽ सुना तऽ क्या मारलै अरे कहाँ कोई मरले बाप कहलू आधे पे से तू लेके ले जा हैं? सरवा तू ही ना कहली मंगला बेटा तऽ मंगले बेटा ना खाली कहलिया ई थोड़े कहलिया कि तोहर मंगला बेटा मरि गेला हैं की भेल जल्दी खोल कऽ तोहर बेटा के देखलिया बाहर से आ रहल छला तऽ अकेले न ओकरा साथे एगो मौगी के देखलिया मौगी के देखली हाँ, साथे कत्ता भैया रास्ता स्कूल वाला पर। ने पुलिया हाँ, ओहे हाँ। स्कूल दऽ के आ रहल छला तऽ हम दुनू गोटा देखलिया हमरा तऽ लागि रहल है कि मौगी से शादी बियाह कऽ लेलका है ओकरा अपने घर वाली है केन बात ये बोलै काकी ये सही कहे मंगरुआ हमहूँ देखलिए हन ऐ बता भगल छी ओकरा बुझे के चाही जे घर पर घरवाली हेबे करे दोसर किया उठा के ओ लेतै कक्का आइ काल्हि के जे धिया पुता बाहर परदेश जे जाइ है कमाइ खटाइ लए तऽ कमाइ खटाइ पे कम ध्यान देलक आ छौरी मौगी पे ज्यादा ध्यान देलक तोहर बेटा घर छोड़ के ज्यादा सर बाहर किया रहैया उहे छौरी मौगी के कारण रहैया जान पहचान के कोनो आदमी होते ओकरा हाँ हाँ पहुँचाबे ये जाइ मंगरुआ छलै। केकरा समझाबै छी घर में एतै तब पता चलतै हाँ चल हमरा हमरा सबके तोरा बात मेला पर की विश्वास है। नहि अरे करियै ये बात करते अंगना में हाँ तो जाके देखू गन कहीं अंगना में आयल होता ई नहीं कि दुनू पुतहु में झगड़ा होय होत होता सौती चल के मसौती बुझ चल हमरा सबके कहै छलै कहि देलियै चल से। अपना चल तऽ देखै छै का छह सब किया नाम सना बजै है का बात सच है कि झूठ है जाके देखे पड़तै तहकीकात करे पड़तै का चल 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 बाप रे हमर प्यार अबै छै हमर सरकार अबै छै ओही से सज धज के छियै विदेश से भतार अबै छै ओही से सज धज का छियै विदेश से भतार अबै छै उनके पसंद के हम पहिरले छियै साड़ी आबिते बलाम धरि है भरि अखबारी गेदाइ गेदाइ हम हुनका पसन्दके सोना सिंगार कयले छियै आओर हमर घरवला एते दिन पर बाहरसँ आबै छथिन कते नीक लगतै जाइ छियै अपना घरवला लगी दालि भात तरुआ पापड़ तिलौरी हाली हाली छानि दै छियै अयथिन बाहरसँ एलखिन एते दिन पर आ ओतऽ की जाने गेलै की खाइत रहलै नहि खाइत रहलै बाहर भीतरमे तऽ देखियौ इहे हमर घर दुआर भेलै केहन लागल हमर घर दुआर बहुत अच्छा आइयो ई के छै आ हम छैबे छलियै घर में त अहाँ के दोसर मौगी के लेबे के कोन जरूरी छलै या आ की अहाँ दोसर मौगी के ले के एलियै या बुझियौ लऽ एलियै तऽ की भऽ गेलै अरे केना अहाँ लियेबै केना लियेबै अहाँ जा, जा, जा। एते दिन से हमरा करबाती ले जे हम दोसर बियाह कर लेले छियै आ गे माय गे माय हम मर के आनि गेलियै दिन दुनिया देखे ला हम एते सज धज के तैयार छली के हमर घर वाला यार बाप रे सोलह सिंगार करने चीज सब कुछ बनाई सुना पर अपना चीज देखी, देखी, ये सब सुन के तोरा कोई नहीं मिला दोसर मर्दा छड़ा नहीं मिला जे तू हमरा घर लाके फुसला पड़िया ले हे, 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 हे। निकल हमरा घर में से अरे के छियै निकल हमरा अहाँ? घर में से अरे मंगला के है जा रे बाबूजी बियाह के कहीं इनका बेटा लेके आलै है बाप घर रे। में बंद कर देलकै सहिया में कहल के मन सुख है बढ़िया बाहर चल। मंगला ए सरवा थोड़ा दोसर की बात छलो घर में पहले है से तेरा तू किया उठा के लेलही तू आय बाबू लऽ एलियै आइ हम कथी ले हमर मुंह में दीवार लागल छलैया हमर देखे सुने में हम नहीं नीक छै हमरा से बहुत सुंदर है उ बाप रे हाँ? इएह दुआरे तू परदेश गेली रे इएह दुआरे तू परदेश गेली हाँ की कहली बगल से कमे खटे ला घर के जे है हुलिया खराब भेल है तऽ मकान बनेबै ई करबै ओ करबै ई आ से तू गेली आ मौगी उठा के लऽ चलि तू बाबू एहन कोनो बात नहि है एहन कथी नहीं कथी नहीं एहन कोनो आइ कथी नहीं है गोरा सत बरता छियै बाप रे। भुजिया के तऽ नीक नहि होतै बोली ई बात के नीक नहि होतै जा ई गांव समाज के लोग की की कहतै का आय आई बेचारी के जे बाप भाई सुनते से की से की कहतै का आय की हट कहतै कर हमरा घर ला से हट कर हट कर हमरा आय, घर ला अरे जहाँ से तहाँ से जा जहाँ तहाँ से ओ बाबू आय, सब बुझा पगला गेलै घर के लोग सब पागल रे भऽ तू गेलै पगला गेल अरे तू पगला गेल हम के पगला हम पागल भऽ गेलियै हम के पगला हाँ पहिले बात पूरा सुना के छै नहि छै कथा हम से लेने बुझलियै दोसर की मौगी तू उठा के लेली हाँ घर में बाप रे बाप हम कपार हाँ। फोड़ के मरि जाब कपार मर फोड़ के जाब ना मरि त जाब कपार फोड़ के मर जाब ऐसे बढ़िया हम एहन जिंदगी जब सब दिन के सामने रहम ऐसे बढ़िया मुंह से मार और के क्या जिंदगी बेचारी के रहब। जे बाबू हमरा सबके दान दहेज दऽ के राज मारि के बियाह शादी केलकै आ जेकरा बेटी के औरत दुख नहि होय आ तू दुख दे चाहे छी रे। बुढ़िया बुढ़ा तक कुछ नहीं बजे आग लगाउनी बीच में आग लगाउनी अपना बेटा के कुछ नहीं कहे ई की बात बात पहले है? सुनबै तब ना ओकरा सही बात सही बात मैं हमर सही बाज रहल है। अपने नाच हाँ हाँ तू बड़ बुझै छी, बड़ बुझै छी। नीचे डोली कुटनी तू ही छा, तू ही। पोता पहले अपन बेटा के बात तो सुनी, कथी बोले हाँ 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 चाहे हाँ, है, बस हाँ? बस सुन ले, देखो लेलिए। हाँ, तू तो अपने ताल पर नाचे छी। दोसर के मगे उठा के लेकर घर में। हां, देखिए ई दोसर की मगे पहले ओकरा बोले ते दही कथी बोले ए है। का तू किया केलही रे? ओ का तू बाबू, किया हम केलही? एहन ओहन कोनो काज नहीं केलिए। जेबै हम जोर खा लेबै, फुसरी लगा देबै, मर जेबै। अगर बेचारी मर गेलै तऽ फसावा देतै। मर जेबै हम। बता भलो पहिले एकरा पकड़। सुन, अरे एहन कोनो बात है जे अहाँ सब सोचि रहल छी। तऽ केना? हम बियाह शादी नहीं केलिए हन। अरे अहें हमर बहू छी, सब कुछ हमर अहें छी। तऽ फेर उ के है? एक्चुअली बात ई है बाबू कि हम बाहर से जे आबै छलियै ना, तऽ रास्ता में ई कोन छलै, खूब हको बिको भऽ के आ कहै छलै हमर घरवला घर से बाहर निकालि देलक हन, मारलक हन, पिटलक हन, जाइ छी मरि जायब, कटि जायब, ई करब ओ करब। तऽ हमरा दया लागि गेलै, तें दुआरे ओकरा उठा के अपना घर में लेलियै। बुझहक बुझहक, तऽ भगौरी मौगी के उठा के तो अंगना में लऽ एलही। हाँ, तऽ लेलियै हन। कहाँ घर है, कहाँ दुआर है, कतऽ के रहे वाला, कहाँ बसे वाली है? आँय? अरे केना केहनो है, कतौ के रहे वाला, ताकि औरत है ना, औरत के इज्जत के ना अपना सबके धर्म है ना। आइयो, अहाँ जे बात कर रहलियै सच है? हाँ सच है, हमरा एहन कोनो बात नहीं हमरा एकरा बीच में। भगौरिया है ना? हाँ, एतऽ रहतै 2-4 दिन रहतै, बुझलहुँ? हाँ, पीत गोसा शांत भऽ जेतै तऽ चलि जेतै फेर घर। देखो ओनाहितो जे है। देखियौ देखो देखो देखियौ, कोने लगलै कोने लगलै। देखो आहा है। अगर बात के हमरा एते गारि देलक, सब एते गंजन केलक, पता नहीं हमरा खातिर अहूँ के एते गारि बात सुनऽ पड़। एतऽ रहब तऽ अहूँ के दुख है। हमरा तऽ अरे भगवाने कपार फोड़ि देलकै जे घरे वाला घर से भगा देलकै, तऽ हमरा दोसर के रखतै? अरे ऐसन कोनो बात नहीं है, हम तो गलत फहमी में छली ना जे हमर घर ला केकरो से अरे बियाह कोनो शादी चीज के अहाँके दिक्कत नहीं होत, जै दिन मन करे तै दिन रहू। हेयो। हाँ। एने सुनू ना। की? कहली कि हमरा माफ कर दिया, अहाँ बाहर से एते दिन पर एलियै ये, अहाँके हम मानदान करती, खेती पियती, आ हम अहाँके मारूर बैठली, एहिके चलते हमरा माफ कर दी। हम अरे तऽ कोई बात नहीं, भऽ जाइ छै। सर बाले, तू जे कहै छी कि एका सप्ताह एतै पर रहतै, आँय? आब कतऽ घर है, कतऽ दुआर है, अनजान आदमी है, आँय? कहीं एहन तोहर कोनो बात भऽ गेलै? अरे कुछो बात नहीं है कन, कथी तो चोट डकैत लगे है कन? आँय, कोनो मासूम चेहरा नहीं देखे छा, केहन मुँह कान है, मारने पीटनी है जे अरे दया माया नहीं आबे को इंसान बाबूजी। इंसानियत नाम के चीज है कि नहीं? रहे देथिन ना, कोई बात नहीं। अच्छा ठीक है। कि अपना हिसाब से हम अनुभव जे लगा रहली तै तोरा बात कुछो नहीं कहलियौ। हेतै, तू टेंशन नहीं ला, सब हम लोक छियै सब ना। खावे लोक विश्वास करे लायक नहीं आइ काल्हि के। हम छियै ना, कुछो नहीं होतै। चल, खाना पीना सब गोटा दिअ, खा, निकाल खाना। ला, जो जे मन हो से कर, बुझियौ? आँय, बुझियौ की करतै से आप जानते हो, हमर बेटा। हम बीच में कुछ नहीं बाजब। ए बुढ़िया। है के? हम बथाने पर जाइ छियौ का, चल ना बथाने पर सुतत दुनू आदमी। तू जो, हम जाइ छी कनिया लग। आँय? हम जाइ छी कनिया लग, तू जो अपन बेटा से मिले। हाँ, होशियार ले ओते पर। हाँ, बुढ़वा के छोड़ दे, छोड़ दे बुढ़वा के। एकरा सबके पता नहीं छै। अरे यही मासूम चेहरा पर तऽ हम कते के घर में घुसि कऽ आ घर बर्बाद कऽ देलियै। पहिले कीमती कीमती चीज सब देखऽ दे। साला ई घर में किछु नजरो नहि छै। ओ my God, ई बैग लऽ कऽ तऽ आयल रहै ने, एहिमे जरूर जरूर किछु ने किछु हेतै। कोन कथी लोक लगै छै? ई सबमे तऽ कपड़ा छै, कपड़ा छै। एगो वजन बुझा रहल छै, किछु जरूर छै। अरे बाप रे बाप, की की गहना जेवर! ओ my God, अरे बाप रे बाप, बासन वाह, एकदम से गड्डी जहाँ तहाँ घुसिया के रखे छै, कियाकि परदेसी के घर छै ना, कम छेबे नहीं करते कुछ। अरे वाह, 100 रुपया रखने छै, एगो चार्जर वाला के छै। वाह, आब कुछो नहि छै, किछो नहि देखाइ छै। रुक रुक रुक, बाप रे, हाथ लगलो, मले माल हम बजेबे। भागत भागत। छै बैग में, बैग में बहुत कुछ। बुझाइ छै कोइ नहि छै, इहे मौका छै भाग से निकली जान बचा कऽ। बौआ मंगला। हाँ बाबू। कहलियौ जे पाइ कौड़ी तऽ कमा कऽ एलही। बाबू 5 साल के रुपया कमा के लिए हन, एक इटाची रुपया लऽ कऽ, आ ई जे करकट के घर तोड़ि कऽ आ कोठा के घर बनेबै एकदम पक्का के। क्या हन्ना के बनेबही घर से? कम से कम 4-5 हन्ना के बनेबै। ओहिमे किचन बाथरूम रहतौ? सब कुछ सेटे रहते बाबू। बौआ हमरा पसंद से गोसाई घर नहीं छोड़ियन, उ लइए ली है। अरे बुझलियै? गोसाई घर अलग से बनेबे, बुझला? भगवान वाला जे घर है, हाँ। से अलग से बनेबे, आ 4 हन्ना के घर बनेबे, लैट्रिन बाथरूम किचन सब ओमे अटैच रहते। ओ हाँ हाँ। हमरा बुढ़ा बुढ़िया के स्पेशल? स्पेशल तोर सबके बेडरूम रहता। त ठीक है त कहलियै आइए की? पाई निकाल के आ जो भट्ठा वाला आइ की अखने हम तोरा दऽ दै छियै रुपया इटैची से भरल रुपया जे है। ओ हाँ। त कतऽ हम जेबै? भट्ठा पर? भट्ठा पर ईटा वाला के दऽ दिहा, बालू गद्दी वाला के, सीमेंट वाला के, जते हेतै। कहाँ गेलौ ये? ला ला जल्दी। हाँ बोलू ना। शुभ काम में विलम्ब कोन बात के? बुझ कहली जे उ बाहर से इटैची लेलियै हन पाई वाला, हाँ से दियौ तऽ। ला माय कतऽ गेल? माय ये माय। कते ईटा खसेबही? कम से कम 10 टेलर। 10 टेलर ईटा? हाँ। आ गिट्टी आ बालू कते? कते? 5 टेलर तब तक तत्काल खसा ओ हाँ ठीक है, तब जाइ छौ हम भट्ठा, पहिले पाई हमरा दऽ दे। यौ हम ईटा पहिले इटाची खसबबै। नहीं है का घर में? इटैची नहीं है घर में? हाँ। अरे की बात छी यहाँ? आ उ लेडीज जे छलैया, उ लेडीजो नहीं है घर में। लेडीज अरे नहीं घर में? बहिन। नहीं। अरे तो इटैची घर में कहाँ गेलै उ लेडी? उ लेडीजो नहीं है घर में। बाबू कोई नहीं है का। बाबू तोरा पैसा हमें नहीं रखने चलिए कर। अरे तोरी बहिन। बाबू इहो में पैसा नहीं है, रुपया से भरल बैग छले इटैची के। ये जिंदगी भर का कमाई है इटाची में छलो। बाबू 5 साल के रुपया छले, हम लूट गेले, बर्बाद हो गेले। मौगी कतऽ गेलै? भैया मम्मी का नहीं है। ये घर में तो नहीं है, ओहि घर में तो अरे नहीं वही है। घर में हम आए छलिए बैठल ना। ओहि घर में तो नहीं है। होतै बा। भैया बुझा। अरे वही घर में हम आए छलिए ना, ई घर में कहाँ एलै कोई? हाँ बौआ रे। नहीं हो बाबू, नहीं हो। बाप रे बाल उठ गेलै रे, बा बर्बाद भऽ गेलै बाबू। हम कहाँ चलिए या कहाँ चलिए चिकिया? उठो काका। बर्बाद भऽ गेलियै। कहलिया तोहर बेटा जे मौगी के लऽ के आयल छला, देखले इटाई चिटाई बैग देखले ने, आ टेम्पू में बैठ के भागल जा रहल छला। बाप रे बाप। अरे छिपलिया वाला रास्ता नहीं है, उहे रास्ता पकड़ के जा रहल छला टेम्पू में बैठ के। बाप रे बाप रे बाप। रे सरबा, हम कहै छलियौ का की जान भेलै? जान सुना आदमी के घर में नहीं रख तू। आँय? अरे उ तऽ एकर कनिया छलै ना, उ किया भागल गेल जा रहल है अकेले? यौ बौआ, ओ कनिया मनिया नहीं छलै। कनिया नहीं छलै? हाँ, कोनो दाही मुसाफिर के उठा के घर में ले चल के बैठा। राही मुसाफिर? हाँ, आ कहलकै जे दुखियारी बेचारी है, घर से भागल है का। हाँ। से मारलक कहीं तै दुआरे, आ ओकरा दया आबि गेलै, आ ताहि दुआरे घर लेलकै उठा के। हाँ। आ कहाँ दून देखियौ सबटा रुपया लूटि के भागि गेलै। अरे तोरी रे जीवन भर के काम आय चलो, 5 साल का बुझ रुपया बेटा जी में भर के रह भाई आ से सबटा रुपया लूट। हम सब तऽ दोसरे बात समझै छलियै कि बियाह शादी कऽ के बाहर परदेश से चलि गेलै। आँय? लेकिन गलती सारा सर तोहर है। आँय? ककरो जान अनजान- जान कोना बात बाजि ओहि बात के कोना जे अथी वैल्यूए नहीं रहै बाबू है। हम की जाने गेलै, हम कहलियै औरत जाय तै कल। तो हजार रुपया कमा के ले तो हमरा देतिए ने रखै ला, हम ने रख अरे तऽ घरे में ने रखती किए, हम घरे में रखने छलियै। दैबा हो दैबा। भैया, तोरो सारा सारी गलती है। आँय? कोनो अनजान व्यक्ति के कतौ से रास्ता पेरा से उठा के लऽ आबै छह। आँय? नहि जानै छह, नहि पहचानै छह, नहि कोनो महिला प्रूफ लै मिलले छह। छल कहाँ मंगला के? अरे रोड पर आबै छलियै हम बाहर से तऽ कोने की जे छलै, कहलकै हमरा से मारलक हन, घर से निकालि देलक हन। रास्ता में मिलल छै तऽ रास्ता कहलियै में। चलू हम घर पर रखब 2-4 दिन, फेर चलि जायब अहाँ। आ मना केलियै हम जे नहीं राखब। यौ एते दिन से बाहर परदेश से अकल बुद्धि नहीं है अहाँके। जादे दूर नहीं गेल होते कने, चल देखै छियै कने तऽ थाना में रिपोर्ट लिखाबै छै। चल कर चल, जादे दूर नहीं गेल होते। बाप रे बाप। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै? अहाँ सब की देख रहल छियै? का देखलियै हमरा बेटा संग कते बड़का घटना घटि गेलै। आइ बाहर से अबै छै रुपैआ पैसा कमा कऽ, कहलकै घर दुआर बनायब। आइ आ से देखियौ अनजान एकटा कोनो मौगी भेट गेलै, आ ओ कोना खिएतै रास्तामे, ओकरा पर दया एलै आ तकरा उठा कऽ कहलकै घरमे रहू 2-4 दिन आ तकर बाद अहाँ चलि जायब। आ से देखियौ मौगी लुटेरी निकललै, सबटा रुपैआ लूटि कऽ भागि गेलै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि बाहर परदेशसँ अबै छी तऽ अनजान आदमीके फेरीमे नहि पड़ब, बुझलहुँ ने? जेनाहिते हमर बेटा लुटेलै हन तेनाहिते अहूँसब लुटा जायब।